कालरात्रि माता शक्ति और ऊर्जा के प्रतीक छथि। ई माँ दुर्गा के सबसँ ज्यादा शक्तिशाली स्वरूप छलनि हेँ। एहि दिन अहाँ सब ऑरेंज या नारंगी कलर के कपड़ा पहिर सकै छी। अहाँ सब गुड़ या गुड़ के बनल मिठाई चढ़ा सकै छी। कालरात्रि किएक तऽ बहुत शक्तिशाली रूप छलखिन हेँ, तहि दुआरे हुनका जे भक्त सब पूजा करै छथिन तऽ हुनकर जिंदगीसँ भय आओर नकारात्मक चीज चलि जाइत रहै छै। अहाँ सब माता कालरात्रि के एहि दिन रात की रानी के फूल चढ़ा सकै छी और जिनका मंत्र करऽ के छनि हुनका हम मंत्र बता दै छियै। या देवी सर्वभूतेषु माँ कालरात्रि रूपेण माँ काल माँ कालरात्रि रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै। नमो नमः। मिथिला, जय मैथिली। मैथिली।